अरे सासुर के छै गैया हमर नहिरा के जनेर। अरे सासुर के छै गैया हमर आ नहिरा के जनेर। दूध बेचैला कखनी जेबै, दूध बेचैला कखनी जेबै, भ गेलै अबेर कखनी जेबै गे। मोगिया गाड़ी पड़तै फेर कखनी जेबै गे, मोगिया गाड़ी पड़तै फेर कखनी जेबै गे। धोछिया के जब तक हरियरी नहीं दै छियै तब तक जे सानी पानी खेबे नहीं करै है का। आय अरे एगो गाय होइ है कि आंग धतुर सब जे भकोसा मार के खा जाइ है। अरे खे खे अरे भले बेचारी हरियरी खाई है लेकिन दूध फूल त दै है। आय अब ये क्या गो ये है हमर सहारा जे है सासुर के गाय है का। आय बेचारी हमर घर वाली रहै छलै त दुनू टाइम दूध खाइ छल, लेकिन सबेर सकाल जे दैबा डांग मारलकै आ धोचिया के उठा के लऽ गेलै दुनिया से। आ तैया से हम जे बेठुल्ला नहीं बौआ रहली हन, छिछिया रहली हन। आय केकर मुँह तकबै जे हमर बहु बनतै। दूध कखनी दुइ के रखलियै बाल्टी में, गाड़ी साइकिल पर लोड केने छियै आ नहीं जेबै सवेरे तऽ दूधो फटि जेतै। आय एगो काम रहे तब ना, परेशान परेशान हम भऽ जाइ छी, परेशान परेशान। आ मौगी सब से गाड़ी पढ़े लगतै अबेर भऽ जेतै तऽ। दूध के उठाना वाली के सबेर सकाल पहुँचे के चाही, चाही है बौआ के दूध पीबे पड़ै छै तऽ एहिमे जे है अथी लगै है नहि, ताहि दुआरे हमरा अबेर भऽ जाइ माल जाल के खियाबैत पियाबैत मे। अरे माटी के शरीरिया हो रमा माटी में मिल जाई, केहू कुछ लेके नहीं जाई। हो रमा हो केहू कुछ लेके नहीं जाई। माटी के शरीरिया रामा माटी में मिल जाई, केहू कुछ लेके नहीं जाई। हो रामा हो केहू कुछ लेके नहीं जाई। बहुत देर भ गेलै। आइ मौगी से हमरा बातो कहत जे दूध वाला कते लेट के एलै। पहिले इएह घर में दऽ दै छी। दूध वाला आबि गेलौ हन। बाप रे बाप, आइए आइ तऽ पूरा साइज धज के पूरा तैयार भेल छी। अच्छा की बात है? आय ए राजा जी आबे में ते देर किया कर देलिए अहाँ? की कहै छी, अरे अकेले छी सब काम काज करऽ पड़ै है बुझलियै। अच्छा तऽ कनी थोड़ेक लेट भऽ जाइ है। तऽ हमरे ला देर से अयबै? अरे लेट कहाँ भेलै हन? आय हम कतनो लेट के अबै छी तऽ बुझाइ है कि अहाँ लग सबेरे है। अच्छा हाँ, लेकिन हम अहाँ के रास्ता देखैत रहै छी कि कखनी एबै कखनी एबै। केना नहि हमर रास्ता देखबै? आय अरे यहाँ तऽ छी एकटा हमर दुख दर्द के समझे वाली, लेकिन गांव घर के सब जे अनरा बनरा सब जे छै हाँ। हमर तकलीफ बुझबे नहि करै है। अच्छा लेकिन हमर सब बात पर हम ध्यान राखै छी, कखनी एलखुन कखनी गेलखुन। आय राजा जी के ध्यान हम नहीं रखबे तो के रखते? अहिना हेबाक चाही रे। यहाँ अपना हम हमरा समझबै तऽ हम अहाँ के अपन नहीं समझब। आय कहलिए की कहू ना, आइ कनी हमरा बेसी के दूध दिएला पड़त। आइए हाँ। आइ कोन बात है जे एतेक दूध अहाँ डिमांड कऽ रहलियै हन? अच्छा आइ हमरा घर में भुइया बाबा के पूजा है। ओ हाँ। भुइया बाबा के गोर लगै छै हुनका भुइया बाबा। हाँ आ त्या दुआरे हमरा घर में बहुत मोर मेहमान आयल है, जीजा सब हमर आयल है, बड़का जीजा, मझला जीजा, छोटका जीजा, मोटका जीजा, पतरका जीजा, लम्हरका जीजा सब आयल है। बाप रे बाप, आइए हाँ। रे यहाँ क्या बहिन छियै जे एतेक जीजा यहाँ के जे गिनती गिना रहलियै हन? हम हमर 7 गो दीदी है ओकर। हाँ, और ओकर एगो दुलारी छोटकी बहन हम छिए। बाप रे, त सतमा में हमरे नंबर लगा दियौ ना। हम वहां के सत खेलरा दुल्हा भ जायब। हाँ, तोरा झुमका पर लिख देबौ नाम। अच्छा। ई बलमा बिहार वाला, ये तोहरा नथिया पर लिख देबौ नाम। ई बलमा बिहार वाला, ये तोहर झुमका पर लिख देबौ नाम। ई बलमा बिहार वाला, ये कहबे त चोली अलाना सियाई देबौ, आ कहबे त दरभंगा तोरा घुमाई देबौ, कहबे त दरभंगा तोरा घुमाई देबौ। अच्छा। ये तोरा झुमका पर लिख देबौ नाम। अच्छा। गे तोरा झुमका पर लिख देबौ नाम। ई बलमा बिहार वाला, कि तोरा नथिया पर लिख देबौ नाम। ई बलमा बिहार वाला। हमहूँ तो कहे से चाहे छी कि हमरो कोई एहने बालमा मिलो जे पूरा दरभंगा हमरा घुमा दो। हाँ, ये कहना त सिग्नेचर अखने क दै छियौ। जब तोहर मर्जी हो त करने दही। गे तोरा दिलबा पर लिख देबौ नाम। अच्छा। ये तोरा दिलबा पर लिख देबौ नाम। ई बलमा बिहार वाला, ये तोरा नथिया पर लिख देबौ नाम। ई बलमा बिहार वाला। हमहूँ तो कहिया से ये यहाँ चाहे छी कि तू अपन नाम कहिया लिखबी हमरा दिल पे, लेकिन तू बुझबे नहीं करे छी हमर बात। गे अखन तुम सबर कर गे, सबर कर। ई सब छोड़, आ कहलियो कि सब दूध दने दे हमरा। ये यार उठाने वाली के दूध देबै ये। अच्छा। हाँ। यानी कि हमरा से बढ़ के उ सब है। से त नहीं है यहाँ से बढ़ के। नहीं है ना? हाँ। अरे यहाँ छी सुनर कि हम छी सुनर, और सब है बनरा बनरी गांव घर के लोग सब। हाँ, तो जल्दी से सबटा दूध उतर के हमरा धर दू घर में। ठीक है, ठीक है। अरे हुनका सबके काल्हो दऽ देबै, लेकिन अहाँ के आई भुइया बाबा के पूजा है तो ओइमे अधिक दूध के और जरूरी। अत्ते मोर मेहमान आयल है, जीजा सब दीदी सब सबके खीर बना के खिबा पड़ता है। सही बात कहै छी। ये यहाँ कहबै त दूध के फैक्ट्री खोल देबै अपना जमीन पर, बुझलौ की नहीं? अच्छा। आ वहाँ पर जाके यहाँ जे बाल्टी लऽ के भिरा देबै, आ हम नपना लऽ के ढारि देबै। जल्दी से फिलहाल ये दूध दिया हमरा पूरा। पकड़ू बाटी। हाँ। भेल। भारी है, पकड़ू ना, कनी भीतर कर नहीं दिया। अरे बाप रे बाप। लियो। अब चल जेबे त की करबै त भैंसी डिरियाइत होतै ना। अच्छा। आ गैसे भोकरैत होतै। त जेबै त ओकरा फेर सानी पानी लगबे पड़ै है। कहलिए की संझिया के जरूर हम आयब। हां, तो हमहूँ कहै छलियै, हमर दिल के बात हम बुझि गेलियै। जल्दी आयब साँझ में। ठीक है, हमरो ला खीर आ पूरी राखब। ठीक छै, love you. Love you. Love you. I love you. Two two. To to. बाप रे, बुझाइए छौरी हमरा पटि गेल। फेर से हमर जिंदगी जे फेर से हरा भरा भऽ जेतै। घटिया मौगी सबेरे हमर मरि गेल, आ शौखो सोहन तऽ हमरा पूरा नहीं भेल रहा, लेकिन ई बेचारी पूरा कऽ देतै। जय हो बजरंग बली, जय हो ब्रह्म बाबा, हमरा पर तू सहाय रहिहा, रहिहा हमरा पर सहाय। जय हो। हे भगवान, हमरा बेटा के अभी खाए खिलाए के समय छले, केहन रोग लगा दिली यहाँ। ना हमर बेटा अपना हाथ खा सके, ना बोल टहल सके, ना कुछ बोल पावे। समझ में नहीं आवे की करो की नहीं। आज 2 दिन से बच्चा हमर किछ नहीं खैलक, और डॉक्टरों कहल के जे दूध देवे, कम से कम दूध पी के तो जिंदा रहते बच्चा। कलयुग में शुद्ध दूध मिलना और भगवान के दर्शन करना बराबर छे। हाँ बेटा, भूख लग गया? दूध, हाँ बेटा के हम दूध देब, दूध देब बेटा के। बेटा अहाँ एतऽ बैठू, हम देखे छी रोड पर कोनो दूध वाला जैते तऽ हम दूध लऽ कऽ आबै छी अहाँ लए। हम बेटा के दूध जरूर देब। बैठू, अहाँ बैठू, दूध वाला के देखने आबै छी। कोई दूध दूध वाला नजर नहीं आबै छै। दूध वाला आते रहे तो लऽ लेती एक सेर दूध, बेटा के देती रहे भरि दिन पिया, कम से कम ओहो पर तो हमर बेटा जिंदा रहते रहे। बेटा के जब देखे छी तो करेजा फटैत रहे जे कोना हमर बेटा की खात नहीं खात। आज दूध वाला रुको रुको रुको, की बात है की बात है? कहली कि जे 1 लीटर हमरा दूध दऽ दिअ त। रे बताय भ गेलौ हन, आय देखै छियै दूध के ड्राम खाली भ गेलै, अहाँ कहै छी दूध दऽ दिया, आते बेर के दूध लोग लेल जाइ है। देखियो समय से लोग दूध मांगे है की है कहाँ है, ओनाहितो लगन के टाइम चल रहले हन। सुनू ना, हाँ हे अहाँ देखियो, अहाँ दूध वाला छियै, अहाँ के पता है जे कतऽ दूध मिलते नहीं मिलते, हमरा एक सेर दूध के अहाँ जोगाड़ लगा दू। एहि दुआरे जे हमर बेटा बीमार यऽ, हम बेटा के नहीं पियब तो हमर बेटा कुछ नहीं खाए पियैया, दूधो पिया देम तो हमर बेटा। अरे दूधो फूलिए के टाइम होई, अहाँ टाइम से कहतियै तब ना अहाँ के दूध भेटित। आय अब अते अबेर के कहै छियै, अब दूध कतऽ व्यवस्था करियै? देखै छियै ड्राम ढन आ रहलै हन छुच्छे। हे भिनसर से बाट तकलियै लेकिन कोई दूध वाला नहीं गेलै। अहाँ हे हम पैर पकड़ै छी, अहाँ लिहोरा करै छी, हमरा एक सेर दूध के अहाँ जोगाड़ लगा दिअ, हमर बीमार बेटा यऽ और डॉक्टर कहने छै ओकरा दूध दै लए, कोनो उपाय करू अहाँ। अच्छा ठीक छै, अहाँ कहै छी तऽ आधा घंटा के समय देब तऽ हम जे घर से ला कऽ देब दूध अहाँके, बुझली? हाँ हम देब समय, हमरा अहाँ आनि दू अहाँ। ठीक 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 है, हम चलै छी आ अबै छी दूध नेने। हाँ नेनही आयब, भूलबै नहि। ठीक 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 ठीक। हाँ बेटा, हाँ आब दूध वाला मिल गेलै ना, दूध वाला दूध लऽ कऽ आबै छै, हम अपना बेटा के दूध देबै, हमर सोना बेटा हमर बाबू बेटा दूध पीते। अब चलो बाबू हमर सोना बेटा, अपना सोना बेटा के दूध देबै पियै ले, हमर सोना बेटा दूध पीते। ओ बच्चा, हाँ रुको, हाँ बेटा। उ जनाना के जे हम कहलियै जे हम आधा घंटा में दूध लऽ कऽ अबै छी, तऽ दूध रहतै घर पर तब ने जाकर जे हम दूध देबै। आँय इएह कल में के पानी चला लै छियै आ तेहन जे है केमिकल वाला पाउडर सब मिला कऽ आ दूध बना देबै, एकदम गरगर दूध भऽ जेतै आ छाली ऊपर में जे है तूफान करतै। हाँ जहिया जहिया हमरा दूध के कमी होइ है तऽ इएह केमिकल वाला जे है पाउडर से हम दूध के तैयार करै छी। ई प्रोडक्ट जे है दूध जे है चम्मच डालि देबै तऽ भरि डोल के जे दूध भऽ जाइ छै अंदाजे। हे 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 हाँ चल ई भऽ गेलै, 2 चम्मच काफी भऽ जाइ। हाँ एकटा केमिकल और बचले, इहो जे है 1 मुन्ना ढारि देबै बस पूरा कलरफुल भऽ जेतै। कना और दऽ दै छियै, ज्यादा गरगर भऽ जेतै ना। ओहिके बाद जे थोड़ेक ई मिला देबै और कलरफुल भऽ जेतै। चलू आब देखियौ दूध केहन बनतै से। हम जे बनेबै दूध एहन जे है कोई तरीका नहीं जन है दूध बनाबे के। हाँ आब देखियौ आब दूध देखियौ तैयार भऽ गेलै, तैयार भऽ गेलै। आब जाइ छियै ओहि महिला के दऽ देबै 1 सेर दूध आ बाकी जे बचतै तऽ फेर जे है कोनो कोनो आदमी के जरूरत पड़तै दऽ देबै। कखनो इमरजेंसी होइ है दूध कमि जाइ है, ई पट दही जे पानि धऽ कऽ बना दै छी। चलो इएह कने पेट। कहाँ गेल ये ए घरवारी? ला जाओ दूध। कते दूध लेब? 1 लीटर दिया ना हमरा। 1 लीटर? हाँ। क्या किया है दूध पी कने हमर बेटा? अरे हमरा सन के जे है कोनो दूध न पनिया वाला जे है एहन गड़गड़ दूध नहीं देत, बुझली की नहीं? से त दूध बड़ हाँ। लगैया गड़गड़। 1 लीटर दिया, 2 लीटर लिया, 3 लीटर लिया, यो हेराई पूरा मोहल्ला में हम। हारे छोड़ू ना, घी के गुदा में कनी हराइए जेतै त की भ गेलै? आय देखियो देखियो बहुते दूध हेराइया, ठीक से ना देखियो हराई है हमरा या छाती अहाँ के क्या फोटे आइए। दूध फूल नहीं गिरवा के चाही नीचा। चल क्या रुपया भ गेल? अब जे बाकी बचलै हन हां त गाड़ी ककरो the देबै। क्या रुपया भेल? The दियौ ना अहाँ जे है कम से कम जे है 52 रुपया the दियौ। ओना त जे है 20 गो रुपया ताबेर छै आ काल्हि एबै ने दूध ल क त और बाकी पैसा ल लेब। ये नगद पाइ नहि दितियै अहाँ? देखियो बेटा में लागि गेल हन बहुते रुपया, की कही अहाँ के। एक त हम इमरजेंसी में जे गाय दुई क लेलौ हन आ यहाँ जे उधारे पाइ, ई कोन बात भ गेल? उधारे नहीं, काल्हि the देब हमरा। 1 लीटर का दूध देल करू, हमर बेटा दूधे पर रहतै। देखू 60 रुपया देब आब हम, बुझली कि नहीं? नहीं देखियो अखन अहाँ की रेट कहलियै हन उहे रेट हम सब दिन लेब। त नगद न कहने रही आय कि उधारे? यो the देम पैसा कोनो पचा लेली। हां दूध के एते ओथी ऐसे मत बुझबे नहीं करे। उठौना नहीं लेब अहाँ से हम। 1 लीटर का हमरा डेली देब। जे काज करू साइज क करू, जे कहै छी से पैसा दिए पड़त। The them काल्हि कोना अहाँ के औजको आ कल को सब रुपया क्लियर क देम, ठीक ना? ठीक है ठीक। केन सवेरे the जाब हमरा, हमर बेटा पीते दूध। काल्हि से ना? हां काल्हि से सवेरे क the. अच्छा ठीक ठीक है चले। हे देखो दूध ल लेलिए, जाइ छै गरम करेला तब तोरा दूध रोटी देब की लोक आबै छै गरम कर के। खैतै दूध रोटी। हाँ बेटा हमारी सोना बेटा खैतै गुटुर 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 खा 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 ना। देखी एना किया करे छौ तू? देख तोरा त दूध नीक लागे छ ना? हां खा खा ले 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 कनी और खा ले। देखो खैबो ना त खरा केना हबो? हां खैबो त ने बोलबो फेर जब खेले ले। हां हमर बेटा खा खा ले त बाबू खा खा बेटा। तू तो बाटी बाटी दूध पिए चलो ना, तोरा तो दूध नीक लागे चला ना बेटा। पी पी बाबू किया नहीं दूध पिए छे। ले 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 पी ले पी ले बेटा पी ले। हे भगवान ई तो दूध देखने ही खूब खुश भ जाय छले, लेकिन आई दूध पिए किया नहीं छे। ला ले ला बाबू न लोक रुसै छै पी ले। सब हमर बेटा दूध पी लेलकै। रुको तू बैठा आ हम पानि नेने आबै छियै बेटा के मुँह हाथ धो दै छियै की। बाप रे बाप हमर बेटा बड भूखल छलै, आब खा लेलखिन, आब हमर मोन चैन भेल। देखियो देखियो मुँह हाथ नहि धोलका सुति रहलै बेटा, मुँह में लगले छै। उठा त उठ बाबू उठा बेटा पानि पी ले उठा त। ए छोना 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 बेटा उठा उठा। की भऽ गेलै एकरा बेटा? देखी उठ ना नटखट वाला बेटा छी हमर। उठा बेटा बौआ रे बौआ देखो ने ताकै छै बेटा रे बेटा बेटा बौआ रे रे बौआ गिमिया के सासो नहीं चले हमरा बेटा के। बेटा बेटा उठला उठा रे बेटा। बाप रे हमरा बेटा के की भऽ गेलै? बेटा उठ रे, डॉक्टर के फोन कर दे। बेटा बेटा उठ रे, बेटा। हेलो हेलो, हाँ डॉक्टर साहब, डॉक्टर साहब जल्दी आओ हमरा घरे, जल्दी आओ हमरा घरे, हमरा बेटा किछ भ गेलै। डॉक्टर साहब जल्दी आओ। ठीक है हम आते हैं, रखिए। जल्दी आओ डॉक्टर साहब। बेटा बेटा उठ ना, बाबू बाबू पानी पिला, बाबू उठा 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 बेटा हमर पानी पीते, उठन बाबू जाग ले एक बेर तू। बेटा की बोल बोल बेटा, बेटा उठ ना पानी पी ले बेटा, बेटा तेरा की बोल उठ ने बेटा, बेटा उठन उठन बेटा तू पानी पिला ना। ना डॉक्टर साहब हमरा एक एगो बेटा है। हुआ क्या था? हाँ? अखनी दूध रोटी खिएलिए बेटा के, आ जा गेलिए पानि आने ले, ता देखलिए चार चितंग हमर बाबू भ गेलै, बेहोश भेल। देखियौ ने की भेलै, हमरा बेटा के ठीक कर दिया डॉक्टर साहब, हमरा एक एगो इकलौता है। हाथ हाथ लाइए। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब कहीं निक जगह देखियो, निक जगह देखियो हमरा बेटा के। हम शांत रहिए ना, हमको काहे खाते हैं दिमाग, हम तो चेक कर रहे हैं ना। पैर हटाइए वहाँ से, पैर हटाइए, सिरहाना दीजिए इसको, हटिया दीजिए नीचे। करो बेटा के ठीक कर दिए डॉक्टर साहब। दूध दिए थे खाने के लिए? हाँ दूध रोटी अखनी। और भी कुछ? कुछ ने 2 दिन से किछ ने हमर बेटा खेने रे, आइए दूध रोटी खिएलिए ना बेटा के, आ जा गेलिए पहले तो हमर बेटा बेहोश भ गेलै, न जाने की भ गेलै हमरा बेटा के। डॉक्टर साहब के निक जगह देखू डॉक्टर साहब, निक जगह देखू हमरा बेटा के। खिलाई थी थोड़ा वो दूध लेके आइए तो। हम दै डॉक्टर साहब, हम दै। अरे देखिए डॉक्टर साहब। My God shit, ये दूध है? हाँ दूध छी। एक मिनट डॉक्टर साहब कहला सब दूध हरे नहीं जाइ। ये दूध है, ये दूध है, ये चापाकल का पानी जैसा है ये। अभी बताते हैं हम आपको। डॉक्टर साहब बड़ महक किने रहिए दूध अपना बेटा ला, हमर बेटा पीते दूध नहीं फेंकिए। दूध ऐसा ही होता है, पानी के जैसा। मैडम ये क्या है? डॉक्टर साहब तो दूध के छाली छी। ये छाली है? हाँ। इसे सुन के देखिए। तो बदबू दै छै, लगे छै जेना कोई खांसी के दवाई जे होय छै कफ सिरप ओना ई महकै छै। बिल्कुल आपने सही पकड़ा। और ये वो केमिकल है जिससे मार्केट में दूध तैयार किया जाता है। और ये भी नहीं, ये एक्सपायर्ड है। अहाँ के कहे के मतलब की छै डॉक्टर साहब, हम समझ लिए नहीं। मेरे कहने का मतलब है जो आप दूध जिससे लिए थे ना, वो दूध अपने हाथ से बनाता है केमिकल डाल के। एक्सपायर्ड केमिकल डाला है, जिसके कारण आपके बच्चे ने दूध पिया है और उसका तबीयत खराब हुआ और आपका बच्चा इस दुनिया में नहीं रहा। की कहलिए? मर चुका आपका बच्चा जहरीला दूध पी के। ना ना डॉक्टर साहब नहीं, एना नहीं भऽ सकै छै, एना नहीं भऽ सकै छै। बेटा उठ, बेटा उठ। बाप रे बाप, केना हमरा रहबै दुनिया में। सॉरी मैडम, मैं अब जा रहा हूँ। नहीं डॉक्टर साहब नहीं, हम आपके पैर पकड़े छी, हमरा बेटा के जिया लिया, हमरा एके गो बेटा है जे दुनिया में। डॉक्टर साहब सुनिए, अब मैं कुछ नहीं कर सकता हूँ, मैं चाह के भी नहीं कर सकता। नहीं डॉक्टर साहब नहीं, एना नहीं भऽ सकै छै, हमर बेटा हमरा छोड़ के नहीं जा सकै छै। मैडम अब मैं कुछ नहीं कर सकता हूँ, ये पुलिस केस है, ये पुलिस ही करेगी जो करेगी। नहीं डॉक्टर, पुलिस को फोन कीजिए। डॉक्टर साहब आप पुलिस करू, दरोगा करू, आइ पुलिस के फोन करिए, आई करिए पुलिस के फोन। शांत रहे, शांत रहे, शांत रहिए, जाइए बच्चे लोग। हेलो जी दरोगा साहब बोल रहे हैं? जी मैं मनसुखा डॉक्टर बोल रहा हूँ, पुनापुर से। यहाँ पे एक हादसा हो चुका है सर, तो जहरीला दूध पीने से एक बच्चे का मौत हो चुकी है। हाँ जल्द से जल्द आइए, जो आपका ये जो है ना करना है कीजिए, हम रुके हुए हैं यहीं पे। ठीक है, हम तुरंत पहुँच रहे हैं। ठीक है सर, thank you sir. बेटा तू नहीं जा सके छी हमरा छोड़ के बेटा, हम केकरा सहारे जीवन बेटा। नहीं बेटा तू हमरा नहीं जा सके छी छोड़ के बेटा, बेटा हम केकरा सहारे जीवे बेटा, बेटा उठ, बेटा उठ। डॉक्टर मनसुख खा जी सर, आपने कॉल किया, thank you. पेशेंट कहाँ है? मेरा सर। दरोगा साहब या दरोगा साहब, हमर बेटा दुनिया में नहीं रहलै यौ, यौ केना कम जीबै यौ, यौ जाक दुनिया में एकेगो बेटा चलै हमरा यौ। कैसे इसकी मौत हुई? यौ दरोगा साहब, यौ दरोगा साहब। सर ये देखिए सर, ये वो केमिकल है जिससे दूध तैयार किया जाता है और जिसके कारण कई लोग बीमार पड़ते हैं और मर जाते हैं। आज वही हादसा इनके साथ, इनके बेटे के साथ में हुआ है। इसको ले लो, इसको लैब में भेज दो। ओके सर। आपने दूध किससे लिया था? दरोगा साहब अपने गांव के बगल गांव में ढोरबा नाम के दूध वाला। सॉरी माता जी, मैं आपके बच्चे को वापस तो नहीं ला सकता, लेकिन इस वर्दी की कसम, जो भी इंसान ये धंधा चला रहा है उसे 24 घंटे के अंदर हवालात में बंद नहीं किया तो मेरा भी नाम are के पांडे नहीं। जहिया से ई केमिकल पाउडर से दूध जे बनावे लगलिए हन, तहिया से हमरा ततेक तरह के तरक्की भेल हन, ततेक तरक्की भेल हन कि बढ़िया जे 1 बीघा जमीनो खरीद लेली हन, एगो ढाला वाली गाड़ी से खरीद लेली हन। हाँ बहुत जल्दी हम जे अमीर भ जेबै, बहुत जल्दी। आ फोफी से तुरंत बियाह शादी कऽ लेबै। सर यही ढोरबा है, इतना ने कमा लिया है केमिकल वाला दूध से, जोर जमीन मकान भी बनाने वाला, इतना ही नहीं इसका गाड़ी भी है। ये बहुत कमा लिया रे तू, अब तेरा टाइम आ गया है, अब तू जाएगा चित्रा के झटक में। पकड़ साले को। पुलिस इधर गलत धंधा करता है, गलत धंधा करता है, तुम लोग चंद पैसे के लिए गलत धंधा करता है, गरीब बच्चे का जान लेता है। ना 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 सर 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 गलत धंधा करता है। आप गलती नहीं करेंगे सर, आप गलती नहीं करेंगे। पकड़ो पकड़ो पकड़ो। मेरा 5000 रुपया का संपत्ति बुर गया, बुर गया मेरा 5000 रुपया का संपत्ति। सर हम लोभ के कारण एहन काज कऽ देलियै, अब कान पकड़े छी, एहन काज हम नहीं करब, बुझला। ओहिना हम जे दूध के धंधा करै छलियै, बुझलियै। एकटा गाय छलै तकरा ज्यादा दूध फूल नहीं होइ छलै, कहलियै हम केना उन्नति करबै, लोक सब बहुते उन्नति केने जाइए। आ ताहि दुआरे केमिकल वाला पाउडर जे है बनावे लगलियै, तहिया से तरक्की करे लगलियै। ढाला वाला गाड़ी से खरीद लियै, 1 बीघा जमीन से खरीद लियै, बुझलियै। मोटरसाइकिल जे छै वएह पैसा के है। तुम पैसे के लालच में गलत धंधा करेगा? सर अब नहीं करबै। वो केमिकल कहाँ है जिससे तू दूध बनाता था? सर कहाँ है? देखा है झोरा में है क्या, निकाल उसको बाहर। ये देखियो प्रोडक्ट 3 रंग के रखने छियै सरकार। आ ई रहलै पाउडर वाला, जा क्या देखियो ई पाउडर मिक्स करै छलै, ई पाउडर। चलो इसको दो, रखो इसको, रखिए इसको भी लेकर चलिए, चलिए इसको लेकर चलो। सर हमरा चलो थाने चलो। किछ पैसा कौड़ी लऽ लियौ ने सरकार। अरे घुस देगा हमको तू। नहीं नहीं सर, चल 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 लेके इसको थाने लेके चलो। नमस्कार दर्शक बंधु, हम दीपक दीवाना के यहाँ लागल अपने की कहानी। दर्शक बंधु, हम ई कहानी में यह देखाबऽ के कोशिश केलहुँ हन कि अखन मार्केट में जे दूध मिल रहा है कि उ दूध गाय के छै या भैंस के छै? जवाब दियौ। अहाँ सबके आश्चर्य होइत हैत कि आखिर मार्केट में एते दूध अबै कहाँ से छै। दूध हर आदमी के चाही, हर घर के जरूरत छै। बिना दूध के नहि तऽ चाय बनतै, नहि कोनो मर मिठाई बनतै, नहि कोनो पकवान बनतै। लेकिन केकरो भी दूरा दरवाजा पर, केकरो भी खुट्टा पर मैंने गाय माल के कतौ थाह नहीं है। आब ई कहियो कि केकरो भी खुट्टा पर में, केकरो भी दूरा दरवाजा पर जब गाय माल नहीं छै तऽ आखिर दूध एते अबै कतऽसँ छै? बहुत बड़ा सवाल छै। ई सब दूध जे मार्केट में अबैया, तरह तरह के एहन एहन केमिकल उपलब्ध छै मार्केट में, जाहिसँ कि दूध बनै छै और वएह दूध सप्लाई होइ छै हर जगह। वएह में किछु एहनो केमिकल रहै छै जे एक्सपायर भेला के बाद आदमी के स्वास्थ्य के खराबो कऽ दै छै, आदमी बीमार पड़ि जाइ छै, लेकिन ओकरा पता नहि लगै छै। सही खान पान नहि भेला के कारण बहुत गोटे बीमार पड़ै छथि। सही खान पान हमरा अहाँके स्वास्थ्य के लेल बहुत जरूरी छै। एहि वीडियो में हम इएह देखाबऽ के कोशिश केलहुँ हन कि अगर शुद्ध दूध अगर अपने लोकनि के खायके यऽ तऽ घर पर में एगो गाय या भैंस किछु जरूर पोसू। ओनाहितो भी गाय के सेवा केलासँ धर्म होइ छै। एक गाय तऽ हर दूरा दरवाजा पर रहबाके चाही, जाहिसँ कि दूध दही के हमेशा भरल पूरल रहत अहाँके। और एहन केमिकल वाला दूध जे, एहन केमिकल वाला पाउडर के दूध जे अपने लोग पीबै तो ओहिसँ बीमारे पड़बै। तऽ उएह हम एहि वीडियो में देखाबऽ के कोशिश केलहुँ हन। अगर कतौ अपने सबके अगर कोनो प्रकार के त्रुटि लागे तऽ क्षमा करब। घर पर में दूरा दरवाजा पर में एगो गाय माल जरूर पोसू, दूध दही के भरमार रहत, नहीं तऽ इएह केमिकल वाला दूध खेबै और अपने सब बीमार हेबै। फेर नया वीडियो लऽ कऽ हम बहुत जल्दी मिलब। वीडियो अगर नीक लागे तो लाइक शेयर जरूर करब और चैनल के सब्सक्राइब कर लेब। इहा के साथ जय मिथिला, जय मैथिली।